दुनू बेटा हमरा बेतरे कनैत होतै। हमरा बिना तऽ एक दिन नहि रहै छलै, से हम छोड़ि कऽ अपन बेटाके दुनूके चलि गेली अपन भाइके मटकोरमे। की करू, लऽ जैती बदमाशी करतै। कहलियै आइ काल्हि 11 तारीख छै, ताहि दुआरे हम आइ लै लए आयल अपन दुनू बेटाके, दुनूके लऽ जेबै अपन काल्हि मामाके बियाहमे, बरियाती जेतै, भोज तोज खेतै, दुनू बेटा हमर रहत। आँय, हमरा तऽ टेंशन होइए केना केना के हमरा नहि रहला पर रहैत तऽ हमर बेटा आओर बड्ड कनै छलै, बड्ड कनैत होतै। की करू, हम अपन बेटाके हम फोनो कऽ के नहि पूछपाछ केलियै। के मैं तू हमरा बिसरि गेली? तोरा गेला 2 दिन नहीं भेलो आ बेटा के तू बिसरि गेला। ना ना, हम अपन बेटा के केना बिसरि जेबै? अपन बेटा के हम कहियो नहीं बिसरि सकै छियै। अरे हमर दुनू बेटा तऽ घरे यऽ, घरे। काल्हि ओकर मामा के बियाह शादी छै ना, ताहि दुआरे आइ हम एलियै अपन बेटा के दुनू के लऽ कऽ चलि जेबै 1 घंटा में। दुनू बेटा के लऽ जे अपन मामा के बियाह देखते बरियाती जेतै, ताहि लए हम एलियै। हमर दुनू बेटा घरे यऽ। मैं हम रहने बने बौआ रहल छी, तू कोन बेटा के लऽ जेबही तू नानी का? उ बेटा तऽ नहीं छौ मैं। केहन बात करे छी? हम दुनू बेटा के अपन घरे छोड़ के आयल छी आ दुनू बेटा हमर चूनालाल आ झूनालाल घरे होतै। ओकरा लऽ कऽ हम काल्हि अपन नैहर जेबै। हाँ, नैहर जेबै। ओ मामा के बियाह में खूब भोज भात खेतै, नचतै गेतै। हमर बेटा एतऽ किया रहतै? हाँ तऽ किया रहतै हमर बेटा? मैं तोरा हमरा बारे में किछु नहीं पता छौ। मैं हम तऽ भटकि रहल छी। हम भटकि रहल छी? अरे अहाँ किया भटकि रहल छी? देखू, अहाँ हमर बेटा नहीं छी। हाँ, अहाँ हमर बेटा नहीं छी। एहि दुनिया में सब धोखा दऽ सकै है बेटा के, लेकिन मैं नहीं दऽ सकै है अपना बेटा के धोखा। अगर मैं अहाँ नहीं पहचानबै तऽ हमरा पहचानतै के? के पहचानतै? मैं किया बिसरि गेलहुँ एते जल्दी अहाँ? देखो, अहाँ के कोनो बात हमरा समझ में नहीं आबि रहल यऽ, कोनो बात नहीं समझ में आबि रहल, पता नहीं की की अहाँ बाजै छी। हटू, हमरा जा दियौ, जा अपन बेटा ला घर। हम केना केना ई के छै? ई के छै? आय, ई तो अजीब लग रहल है। देखो देखो, अहाँ हमरा डरावने डरावने हमरा। देखो, हमरा नजदीक नहीं आ। वो देखा रहो, वो देखा रहो, वो देखा रहो, हमर बात बुझो, वो देखा रहो, रहो ना। आ! बुआ, बुआ, बढ़िया के लिए चले ले, बढ़िया के लिए। शांत रहो, पहले शांत रहो, सांस लो, आराम से सांस लो। आब हमरा ई कहू, कथी भेल? आँख नहीं, नहीं आँख देखे नहीं छियै, आँख तो बड़का देखे छियै। काहे कुछ होएला? होइला चले, होइला चले। कथी छले होइला? होइला चले, पता नहीं, अजीब डरावना। हे, अहाँ के कुछ भरम तरम भेल होत? नहीं। ए कथी काहे कोई होइला? कथी भेल छल अहाँ के? भगवान, की भर होल के चले हो? हम तो पहले कुछ को नहीं कत समझ से एली, कत से एली अहाँ? हम अपन नैहर से अपना घर जा रहल छी। चलू चलू, हमरा साथे चलू, अहाँ के घर तक छोड़ दै छी, चलू। नहीं, हमरा ई नहीं समझ में अहाँ कतऽ गेल छलियै? अपन नैहर। नैहर से कते दिन में एलियै? 2-4 दिन में। भाई के बियाह के मटकोर छलै ना। हाँ। कल शादी है तो आइ जा रहल छी, कल अपन दुनू बेटा के लऽ के अपन नैहर जाब शादी में। ए, अहाँ के पता है गांव में कते बड़का घटना भेलै? घटना? हाँ। की घटना भऽ गेलै गांव में? बुझ पड़े या कोई कोनो बच्चा के मार के यहाँ पोखरी में फेंक देलकै। एहि पोखरी में? हाँ। बच्चा के मार के? हाँ। हे भगवान। एतबे टानी रहे, एतबे टानी। इतने टा? हाँ। हे भगवान, एते ओ घटना भेलै और एते हमरा वो अजीब चेहरा किया देखल? आखिर ओकर हमरा साथे कोन कनेक्शन छै? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबि रहल यऽ। टेंशन नहीं लिअ, जल्दी घर चलू। देखै छी साँझ पड़ल जाय, ज्यादा गांव के लोग एन्हर नहीं रहै छै। अभी नया नया घटना भेल है। सही बात। बुड़की में, बुड़की में, चुना लगवाई कतऽ गेलै? देखै छी ईटा, ईटा लगे कपार फोड़ देबो। मर गेलो तोहर भाई, डाहि देलियो तोहर भाई के। एकरा बिना नहीं मन लागै छै, बता ने माँ, बड़की माँ। मारे के तऽ प्लान दुनू के बनेले छलियो, लेकिन चुना लाल मर गेलो। आ तोहर भाग बेरी बेरी साथ दऽ दै हो, लेकिन तोरा माय के आवे से पहले तोरा मारबो, तब तोरा माय के गुमान टूटतो, तब तोरा। चुनालाल बेटा, चुनालाल बहिन, आबि गेलियै? हाँ, गोर लागै छियै। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। की होलो बेटा, केना करै छ? ओनाही कोनैया, एनाही ये कान की रहल। कहिए? केना करै चुनालाल? कहाँ भाई, कहाँ छोटका भाई, कहाँ? चुनालाल मर के 4 दिन से गोल। रे रे, छोड़ दे। अखन ते ना साँझ में खाना पीना खा के गेले है चुनालाल। आय होते एनी ओनी खेलत होते चुनालाल। बड़की माँ झूठ बाजे ये सब चीज। की भेल हम भाई क्या के? झूठ बोलबे? हमरा कोन जरूरी झूठ एना बाजे? किया मारै छथिन तऽ? आय एना किया मारै छथिन? ओन से दुलार से मारै छी। कथी कहली बेटा, कनि फेर बाज तऽ। 4 दिन से गोल छे चुनालाल भाई। 4 दिन से चुनालाल भाई घर में नहीं छौ? ये छोटकी झूठ बाजैया, 4 दिन से तऽ घरे पर छलैया, साँझ में खा पी के निकलल ह बौआ। कतऽ गेलै तऽ? नया झूठे बात। कतऽ गेलै? कतऽ गेलै? हाँ। गेल होते धिया पुता के साथे खेले कूदे ला, आर कतऽ जेतै? खेले कूदे ला। हाँ। एक बेर और आयल छलियै तऽ नहि छलै अंगना मे, सौंसे खोज ले पूरा गाँव। पूरा गाँव में खोजली है? कतौ नहि मिललै गाछी कतौ नहि वृक्ष। मिलल। रे रे झूना लाल, कतौ नहि गेल होते, होते केकरो अंगना में खेलत कूदत होते, तोरा नहीं बुझे आबैयो। पूरा अंगना खोजलियै बड़की जे भी माँ। बात छै सही सही बाजत, आखिर कतऽ गेलै हमर बेटा? भौजी, भौजी, राजू बुआ। ओ जे पोखरी में जे मारि के छलै फेंक देने, हाँ। तकर पता चलि गेलै। की छलै? कहब तऽ अहाँके पेरो तले जमीन खिसकि जायत। फेर तोरा जमीन खिसक हाँ। जेतै? की बात बजै छै? के छलै ओ? अहाँके छोटका बेटा चुनलाल छल, ओ ओकरे मारि के छल फेंक देने। के मारलक, केना के मारलक, से नहि था चललै। तोरा रिपोर्ट में अहाँके बेटा के नाम आयल है। हाँ, हमर बेटा चुनालाल। बौआ, यहाँ की बाजि रहल छियै? हाय छटकी, ओहुन झूठे बाजै छथिन। हैं? हाय रिपोर्ट झूठे कहियौ बाजै, ने हैं? कि झूठ बाजै छियै? आँय, हमरा छटकी के किया अहाँ हैं? चलू, हम झूठ पकड़ा बाजै रहल छी? छी। हम झूठ बाजै छी? रिपोर्टर झूठे बाजै, पूरा गांव के आदमी झूठे बाजै? अच्छा अच्छा, रिपोर्ट की कहलकै, की कहल? ओ चुप रहो आ सही सही बाजू, कहाँ है हमर बेटा? अरे कहाँ है बेटा हमर? ई दूध के केना पता चलि गेलै सब बात? अखन तक यहाँ कहली कि आके बेटा साँझ में खा के गेल के गाँव दिसन, तो फिर पोखर में गला हमर बेटा के केना है? हम की जाने गेलियै? आँय, हम यहाँ देखे पर रहै छै के कतऽ गेलै नहि गेलै। हाँ हाँ, झूठ कनी कम बाजू, कम खेल खेलाओ। अखन तो यहाँ कहलिए। इहा मारने हाथ, इहा मारने हाथ, जहर खिया के फेंक देना, जहर खिया के छलै। रिपोर्ट में आयल छै, जहर खिया के पोखरी में फेंक देने, डुबा के मारि देने। हमर बेटा के जहर खुआ के मारल। सही बात छै कहै छै। सही बात है? सही बात। तोर भैया के मार देलका? ओ भाई जाओ, साहब के। अहाँके घर में झगड़ा लगाबै छै। हे, निकलू एतऽ से। हे। झगड़ा लड़ाई लगाबै झगड़ा आबै लगाबै छै। छै हम। अहाँके कोनो काम धंधा नहि नजर आबैया। गाँव में आँय, गाँव में जाके देखियौ गाँव में ना। सर है झूठ तोरा की लगलो, की लगलो तोरा? हम ओकरा भगा देबो, तोरा झूठ पे पर्दा डल जेतौ। आय पर्दा डल जेतौ तोरा तो। एकरा मार, एकरा एकरा मार, के मार एकरा? हमरा बेटा किया मार ली, किया मार ली? हाँ, मार लियो, हम मार लियो। तोरा बेटा पर बहुते गुमान छलो ना, बेरी बेरी तू हमरा बजनिया किया कहै छली? आँय, तू बहुत बड़का बेटा वाला। हाँ, बेरी बेरी बजनिया बजनिया कथी छियै? आँय, तू दूगो बेटा जन्मली तऽ बड़ाइत रहै छलियै। आइ बेटा मरलो तऽ एहसास भेलौ ना कि कोख सुना होय के की फायदा होय, की मोहम्मद भाई है धोछी कही के। केना बच्चा के जान लेल गेल अछि गे? केना तोरा बच्चा के जान लेल गेल? कनको हाथ नहीं कपला। किया हाथ करत? कनको हाथ किया कपला? किया हाथ करत? कनको नहीं। तोहर बेटा के मार के हमरा संतुष्टि मिललो। संतुष्टि मिललो कि यह सब के कारण तू आज तक मां नहीं बन पहिले। यह सब के कारण कि तू दूसर बच्चा के कहियो देख नहीं सकली। आय, देख नहीं सकली तू दूसर बच्चा के। लेकिन हम छोड़बो न जाए ना हमर बेटा के जान ले लेना तो ना तोहर जान हम ना लेबै, हम तोहर जान ए ले लेबै। भौजी, अहाँ ने एकरा पुलिस पुलिस थाना ला चलू। एकरा जे करते से पुलिस करते। अरे पुलिस तो बाद में करते, पुलिस। नहीं नहीं, फेर अहाँ पर कानूनी केस भऽ जायत। कैला हमर बेटा के मारले? कोथे के ऐसा चले गए? तोरा म्या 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 कहै चलो हरदम, बड़की मम्मी, बड़की मम्मी, जहाँ से हो चलो बड़की मम्मी। लेकिन तू एहन चंडाल निन्नी के भी हम कहियो सोचने न चलो। हम नहीं हर गेलो। अहाँ नहि घबराउ, एकरा हम पुलिस थाना लाबै छी आ सजा दिलबै छी एकरा। चल तू। बौआ। अरे बेटा सुना रे, अरे कहाँ चल गेल हमरा सबके छोड़ के? अरे केना के रहते तोर में? अरे बेटा। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बताब। देख लेलिए दर्शक बंधु, केहन केहन दुष्ट औरत होइ छै अपना गांव समाज में। अगर अपने नहीं है तो उ चाहे छै जे दोसरो के नहीं होय, एहन बात थोड़े छै। अहाँ सब किछु मेटा देबै, सब किछु अहाँ छीन लेबै, लेकिन कहै छै जे तकदीर के लिखल कोई नहीं मिटा सकैया, आ जेकरा जे किस्मत में रहै छै ओ मिलबे करै छै। लेकिन एहि तरह के बात कखनो नहि हेबाक चाही। आइयो धियापुता भगवानके रूप होइ छै। जेकरा भागमे जएगो संतान होइ छै, बेटा होइ या बेटी, तकरा होइ छै। ओकरा देख कऽ जरबै, एहन जरऽवला भावना कखनो नहि हेबाक चाही। लेकिन गाँव घरमे अक्सर एहि तरहके दुष्ट महिला सब होइ छै जे दोसरके धियापुताके, दोसरके बेटाके देख कऽ जरैत रहल। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। जे गलती ई केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। ई वीडियो सिर्फ अहाँ सबके इंटरटेनमेंट और अहाँ सबके आँखि देखा, आँखि खोलऽ दुआरे ई सब वीडियो बनायल गेल हन। लेकिन एहि वीडियो के देख कऽ दोहराबऽ के कोशिश नहि करब। ई नहि कि एहि वीडियो में देख कऽ सीख लेब और अहूँ बच्चा के साथ एहन घटिया हरकत करब। दर्शक बंधु, इएह तरह के बढ़िया बढ़िया ज्ञानवर्धक मोटिवेशनल कहानी लऽ कऽ फेर मिलब। हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू। बहुत जल्द मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।